बाप रे कच्चे रोड छै, रोड में छतो केना मारबे ते रोड में। ए चोरगमा वाली, चोरगमा वाली, ए तोरी कत चलि गेल छै? कथी कहै छियै? पहिले क्या जल्दी एते रोड में की कहबो तोरा, मुंह देखबै कहलियो। बाप रे हंसै छी के? ले ले के आबै छी ना हंसै। जल्दी आ। बाप रे बाप केहनो रौदा आबै छियै आ कनिया के मुंह देखै छै सब रोड तो भागि जाइ। जल्दी आबू ना। बार आबै छी कनि मशीन पर आबै छियै। मशीन पर कहूं एबै आइ। बाप रे बाप पानि पहिले राखने। ए ठीके छै। एते ठंडा पानी आनि देल कल चला के। बा भरि दिन में की की करलियै त? भरि दिन में कथी करबै, तैयारी करै छलियै। कहलियै रक्षाबंधन आबै छै न। हां त गाम जेबै न। गाम जेबै? त भैया के राखी बान्है ल जेबै ने। भैया याद की राखी बनबै ल कहीं जेबै बान्है ल? यो राखी बान्है ल जाइ छै कि भैया एतै या त केहन बात करै छै? जाब सपना लगले रहत। जाब कतौ ने जा देबै ये? केना जा देबै? बाप कहै छै बड़े कनिया आदमी के कतौ घर से नहीं निकल दियो। बाप के डर छै कि नहीं छै हमरा? अहाँ के पापा के एते डर है अहाँ कथी लिए? अहाँ एते चीज छियै। डर नहीं जा सकै छै हम। डर नहीं त बाप छै त डर नहीं त बाप से नहीं डर त ससुर से डरबो। हम कहलु ससुर से डरेला अहाँ के। उ सब नहीं तो तोरा ज्यादा नहीं मिलतो, बुझली ना? ये सुनू न हे चलू ने रक्षाबंधन में नहीं जेबै गाम त कहिया जेबै से कहू त? शॉर्ट सेट कर ना, गप नहीं कर, बुझली ना? हम नहीं जेबो आ नहीं हम जेबो नहीं तू जो, एते गप बुझि ले। कथी ले नहीं जेबै अहाँ ये? हम कहीं जेबो, कहीं जेबो। आइ 3 साल बियाह भए गेलो। हमर बाप कहै छै बड़े 2,10,000 टका गछने दे, तऽ 2 लाख देलकै, 10,000 अखन तक नहीं देलकै। ई कोनो गप भेलै? बस वाला के भाड़ा अखन बरियाती भाड़ा बाकिए छै, कहिया तीरते? ये दहेज दे त अहाँ कथी करबै? दहेज लाख करबै कथी अहाँ? एते अहाँ के बाप कतै से नहीं मन भरैय। तऽ बाप के मन नहीं भरै तऽ हमरा पूछै छी? बाप से पूछल हेतौ तोरा? बाप से पूछल, बाप से जाके जान अहाँ बात करब। ये अहाँ कथी पूछै छियै? एते बड़का एते घर बनेने छियै, एते जर जमीन है तब दहेज ल मर। तोहर नहीं छै? भीख मंगा जगह किया करै छियै? तोहर नहीं छै जगह जमीन? त हमर छै त हमर बाप से फेर कथी लगे? त हमर बाप छै त तोहर ससुर छै न उ? त हमर ससुर छै तकर मतलब कि ससुर छै तहन कहै छी जे मतलब दहेज ला कथी करतै? त तू नहीं कहि सकै छी, हमरा कहै छी। ये उनटे अपन बेटियो देत अहाँ के, दहेजो देत ये। नीक लागै अहाँ? तोरा दिमाग नहीं बुझै छी, बुझली ना? पापा के आबऽ दी, बाप के आबऽ दी, कहतो जा दी तो जेबी आ कहलको नहीं तो नहीं, हम ओकरा एक सुत बात नहीं काटबो। हे सुनू ना, हमरा तरफ से बात करब ना अहाँ अपन पापा से। ये 500 टका दिअ ना हमरा, हम जेबै तुरंते घुरि के चलि आबियै ओतऽ से। राखी बान्हि देबै हम अपन भैया के, तुरंते चलि आब। बाबू पूछते कनिया कतऽ बेच देली तऽ त की कहब हम? बाबू के नहीं कहब ना, कहब कि कनिया के मन खराब छै, घर में सुतल छै से कहि। तू असगरे जेबी तऽ? तऽ असगरे जेबै हम तुरंत। आ एते सुंदर छै आ कोई रास्ता में लगा भागि जेतौ तऽ हम एतना की घूर पूछबै आब? तऽ तहि दुआरे तऽ कहै छी अहाँ के चलू। केहन जाइ छी अहाँ से? रुक ना, पापा के कहै छियै ने बाबू के, आ गप मानतै तऽ दुनू प्राणी संगे संग जेबै। आ नहीं मानत पापा तऽ नहीं जेबै? ए मानतै की मानते ना? 10,000 टका दे तो तोहर बाप तो नहीं हेतौ। बाबू एले, बाबू मुँह झापरो। हे बाबू बौआ कथी के फसगस करै छै दुनू गोरा रे? एगो ई कहलकै की? हां ई कहै छौ जे नहिरा जेतै रक्षाबंधन में। नहिरा जेतै? हां। कथी ल रे? रक्षाबंधन में कहीं जाइ छै तऽ दारू पियल जेतै? अरे तू बुझै नहीं छी रक्षाबंधन में की हेतै जाकऽ? ई किलोल कर छै रक्षाबंधन में जेबै जेबै परो साल नहीं जाली से कहैत रे। तो ओकर बाप तऽ पैसा नहीं देना छै से बुझै छी कि नहीं बुझै छी? तऽ नहीं जा देतै, पैसा नहीं देतै ताब नहीं हेतौ जेना। तऽ बेच के कहना हमरा नीक से। बाउ रे तू बात नहीं बुझै छी, दहेज में 10,000 टका बाकी छौ। अखनी बोस वाला आबै छौ कि नहीं आबै छौ पैसा लै ल? एगो तऽ 3 साल से 10,000 में सब बाकिए छौ। बाकी रहतौ न, कमेबे न करै छी तऽ पैसा देबै कतऽ से बोस वाला के? जब तक ओकर बाप 10,000 टका नहीं देते कोई विदाई करैल छोकनी तक नहीं आयल छै। तऽ फेर हां भनन जेतै कन्या जा कहतै से करबी तू? हां नहीं जा देबै, नहीं जा देबै जो बाप जो। एगो हमरा कहै छलै की गो, कहैत रहे की हमरा 500 टका दिअ ना बस भाड़ा, हम चलि जेबै। बाबू के नहीं कहब। तोरा संग में 500 टका कतऽ से एलो? आ मरचा बेचला पैसा देलको, आबि गेल ने बाजार हटिया पर। ए तो मरचाई जे बेचली तऽ बाप के देबी कि कन्या के देबी रे? हां नहीं देलियै गो। हां नीक केला। तोर कहलियै बाप के गप काटि देबो, हम पुछबो तब कुछो करबो। नहीं जा दही, नहीं जा देबै गो, एक सुतान जा देबै, अपन जे हेतै से कए लेतै। हां जाबत तक 10,000 टका नहीं देतै ताबत तक नहीं हेतै जेनाइ। नहीं नहीं जा देबै। कन्या के सुना दही। ले सुना देबै हम, ले हेतै ले। अच्छा ले तऽ हम जेबौ। जो उ खरिहान में छौ ना। हां काल्हि वहाँ सबटा बकरी खा गेल रहौ गाछी कने, देख दियौ तऽ हमहूँ एबै कने काल। आरो तोर के सब गाछी खा गेल हैया ले हौरा। देखी देख आबी ना गो। अरे तो तू करै छली केकर बकरी रहे रे? हमर ये घर में से। अच्छा ले हम जाइ छु देखै ले। जो हेतै। ले लेकिन जा नहीं दिया कहते हमारा कह दै छै पैसा पैसा है छै पैसा पैसा उ 10000 टका नहीं देते ओकर बाप हां तक नहीं हेतै जा नहीं जा देबै गो हां नहीं जा हां बोलो ले हम जबाओ हां जो ले हम जाइ छी जो ये कथि कहलक ये बाबू बाबू कहलकै जा देतौ बुझली ना लेकिन पैसा देबी तब जा देतौ पैसा लेबै हां ठीक छै लिया आइ से अहाँ पैसे लए कऽ रहू पैसे पर रहबै ना पैसे पर रहू आइ दिन के बाद हम देखियौ ना खाना पकायब ने अहाँके करब ने अहाँके पापा के करब कुछो ना करब हम तू 2 साल चलिया 3 साल से नहीं रही त के खाना बना खाइत रही ना अपना जो जो त जान खायब जाइ छी हम पर अन देला पैसा के पैसे ने बुझै 10000 टका ना आबै छै जो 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 ना त जाइ छी कथि भए जेतै त एहन कनिया से बिन कनिया निक रहत बुझली ना बुची ए बुची कोना छी के बुची ए के बुची बुझा लगा दिया बा ओ बुची कता छै बुची कता जावा ना के छै बुची कता घर बोला हमर चोर गामा घर भेलै चोर गामा ए पैसा लागल छै दहेज वाला कोन पैसा यो कोन पैसा बिसरि गेलै कहबै तब न बुझबै आ बियाह के जाय 3 साल भेल 10000 बाकी छै बाबूए कहै छै कहिया से त से पैसा देके मन नहीं साफे नहीं ककरो 10000 आब अखन त नहीं छै आब मिला पत्र कर लिय ना अपने सब आदमी छै त आदमी हम की करी हम विराम छियै पैसा देबै पैसा अपन या लोग बुझै छै यौ सुनू न यौ आप पैसा अभी नहीं है कि गरीब दुखी आदमी छै 10000 टका हम त कथि लेल छी से कहू त रक्षाबंधन में घर ले गेल हां कहली नहीं जेतै त नहीं सुनू न ओना नहीं करू कि रक्षाबंधन चलल छै भाई बहिन के अरे कोना नहीं रुक रुक बाबू के हम बोलाबै छी अखन तो रह छै ना ककरो पैसा दे विचार नहीं सुनू ना पापा के नहीं बोलाओ ना दोनों आदमी में बात कर लिया ना नहीं नहीं वो हमरा पता है घर के गार्जियन बाप छी के हम छियै ये पापे के बोलाबो ओकरे से बात कर लै छियै चुप हेलो हां ए जल्दी आ त बेटा बड़ी मुला फंस गेल छै जल्दी आ अरे मुला फंस गेल हो र याद जल्दी आ त अरे तोरी के कोना छ मुला रे भैया ना ना हां ए त या बाप कत घर भेल अपन हो चोर गामा घर भेल पापा गोर लागे छी अच्छा अच्छा निकेला निकेला बैस बैस कहलिए पैसा कैसा लागेल ह पैसा त लेके बाबा नहीं आयल छै कहलिए रक्षाबंधन चलल छै ने दीदी के लेल आयल छै के आ हेरो तोरी के केना बात छै हां तोही गप करी रक्षाबंधन जे मान के चल गेलै त उ त बुझै छै सब जेते एते ओइ ल त नै कोनो बात छै तब छै एकटा गप बुझ त बहुत 10000 टका के गप छै सुनू न पापा पैसा तो अभी नहीं लेकिन आगा पाछा दे देबै पैसा के लेकिन दीदी के जा 3 साल भए गेल तोहर बाबू के कोनो फिकिरे नै छ सुनू न पापा त आप बुझते छे पापा दारू पिया भंग पिया है कत रहे नहीं दारू पिया भंग पिया तै से कोनो मतलब नहीं देख बाहु हमरा बुझबा से बुझबा दारू पिया भंग पिया अरे तू बैठ न बुआ रे हम छियै न बाप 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 रहै छै त बेटा नहीं बजै छै बीच में सब भाई बहिन के रहै छै गो चुप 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 की कहै छै बाहु बाप बड़ा न भैया सबसे बड़ा रुपैया से त सही गप छै एकटा गप बुझै छै कहै छै बाप बड़ा न भैया सबसे बड़ा रुपैया एकर मतलब बुझै छ किछो बुझै छै पैसा लाव न बुझै छ लाव न पैसा अरे तू बैठ न बुआ रे बैठ न तो देखी त हमरा डगन चढ़ गेल छै पूरे चढ़ गेल अस्थिर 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 की कहै छै बाप बड़ा न भैया सबसे बड़ा रुपैया एकर मतलब बुझै छै तू त विद्यार्थी छ बाबू जे तोहर छ त एको दिन एल 3 साल भए गेलै आब पापा के गप छोड़ दियो हम एलिए अरे टका पैसा त बाद में छै मामला अलग बात छै लेकिन तोहर बाबू आइ तक 3 साल भेले बियाह के त एल आइ तक से त नहीं एले लेकिन हम जाइ छियै न त एबरी दीदी के विदा कर दियो हम पठा देब की पापा के संगे विदाई त अच्छा बुझलियै अब रक्षाबंधन छै जेल त जेतै तैयो तोहर बाबू के त एना चाही न केना की छै केना रहन सहन छै बुझना चाही न 10000 टका खातिर तोहर बाबू हमरा दुआरि छोड़ देलक गो हमरा त लागै छै कि ई सब ओकर बेटा बेटी छेबे न करल छियो आ तू अस्थिर रह ना सुनू न पापा नहीं देत पैसा न 2 दिन के बाद में हम पैसा देब लेकिन दीदी के विदा कर अच्छा त रक्षाबंधन क्या गत भेल बाबू इएह काल्हि छियै यौ ए काल्हि भए गेल काल्हि भए गेलै अच्छा हेरो बाबू त आब कहलकै आब देखी त इतने टाका बौआ छै मान के चल तोहर सार भेलो मेजबान भेली तू हां त आब 10000 टका कहै छै हमर बाबू नहीं देतै त हम देबै त ले जा एगो पैसा नहीं लेबै कने बाजे के सिस्टम है गो हमरा कहै छी कोन पैसा एहा मुंह से कहै छी धिया पुता छै उ बुझै छै ओकर बाप हम न बुझबै रे ओकर बाप न तोहर बाप न बुझतै बीच में तोरा आर के झगड़ा नहीं न कर नहीं बुझै छै आ उ कनिया चल जेतो आ अपन बुझी जेतो इंडिया से तोरा के करतो अच्छा बहु रक्षाबंधन छियै न त आइ ले जा आ काल्हि रक्षाबंधन भेल न त 2 दिन के बाद नेना आबी परसुए हम न नहीं आब अच्छा अहाँ के लोग बेची हम नहीं राखबै की हेते हेते ले एको दा कल के मेजबानो के जा दियो एने चाहे जो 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 ला जो नहीं दीदी कोना से दीदी के एक बोला लेती कह देती तो ओकरो ठीक रहती है। चले हम जाय छी बुझली जा दही हो मेजबानो कर हे बिना जो तू चल जिया ला जेबो हम। हां तू चल जिया चले हम जाय छी। पैसा 500 टका जानी आ हेरो तोरी कल मर जाबे तोरा पैसा की के चल बा हां वह पैसा लाके चल हेते हेते आ बुढ़िया ला मिठाई किन लिहा। हे अपना नाश्ता के बुढ़िया नहीं नहीं खाइ छै सर्दी होइ छै दुइयो टा किन लिहा बूढ़ सूढ़ हेते हेते तू कहै छी त अच्छा ले हम जाइ छियो। हेते हेते हे बुझले ना हमर बाबू गप मुरा नै माने एना बाजैत रहै छै। हम एगो पूछे कहलु अहाँ के नहीं अहूँ त बिना जूते ने छियै यौ पापा से त 100% ज्यादा नहीं बजै छियै यौ। नहीं आ बाप अगर हम फेर चल फोन दे कोई तो बुझते बेटा कमजोर छै तै ला नै बुझै छै गप। सही गप हम झगड़ा करे लागिन तू छै अहाँ के से त नै बुझाइ छै सब बुझाइ छै लेकिन दीदी कोना छै दीदी के बोलाओ। चोर गमा वाली भाई गेल छी आब अहाँ कहना हेबै कुछ और रक्षा भाई या लेबे सुंदरी यार या दीदी गोर लागै छी। दीदी के गोर लागै बैठू दीदी। जेबी तो जेबे ना गाँव गाँव ने हनीमून पर जेबी नहीं जेबे गामे जाल कहै छै न नहीं सब बाजै छी ए लागै छै कि तू केना केना बाजै छै न एकरा कोनो बेजा कहलियै हम। पापा से बिनाजू से बात कर लेलियै बुझलियै दीदी से आइ साँझ के जाय पड़त कर रक्षा बंधन छै की बात कर लिए एकर 10,000 टका छै न। ए पैसा दे के ले दियो पैसा एहन सुंदर कन्या ने पैसा लै छै। अहाँ के पापा के हम जमान दए देने छी की पापा तब हम देख लेबै पैसा कौड़ी कोनो बड़का बात नहीं छियै। कने अहाँ के पापा 3 साल बियाह भेलै बियाह के बाद एको दिन अबितियै तऽ आँखो देखबै तब ने हेतियै। हम एलहुँ ने यौ पापा के गप छोड़ि दियौ की बापे गप तऽ पकड़ू ने यौ छोड़ दियौ करै छै। सुनू ने पापा हम लए के जाइ छी ने संगे पापा ओने से न आयत हेतै हेतै लिअ हेतै ने। अहाँके बात हम नहि बुझै छी अहाँ की करै छियै से कथी बड़का कहै छी कनिया बहुते नीक छै पैसा कथी करबै से कहै छै लोभी तऽ अहाँ एते छी छबे करल छी। हां तोर बाप के भैंस खोल के लाबि लेलियौ हम। कोन गारंटी आनियो लेबै चोर बंगोर आनि लेबै तऽ तोही राखबी न दौड़ जाबो। चलू चलू उठू केना करै छै बैठ ना एको दी गाछ लगमे लाग बारे में कहै छौ कुछो क्या त पैसे खातिर त कहैत हम नहीं जा देबो। रुक रुक सुन न सुन न पैसा वाला गप नहीं की गलती बा आइ दिन से नहीं कहू बुझली न एकरा पठा दी न दुनू गोरा संगे जेबै हेतै न। चुप तू बड़ बजै छ तोरा सब बात करना बेकार पैसा वाला बात कर किया न आब गलती भेल आब नहीं करबो कहियो। ठीक छै ले हम तखन से नहीं बुझ यो अहाँ चलू की हमरा साँझ के आब हेतै न हेतै बिना जुलिया चल लेकिन न भाड़ा लेबै गाड़ी भाड़ा या कि नै नहीं छै हमरा ठीक है ए हेतै लिअ लिअ त लिअ छै छै जल्दी तैयारी है बुझली न भंसा भात क्या खा ली सबेरे खाली कि नहीं राम की नहीं दो। नमस्कार नमस्कार। हमर दुनू आदमी के जोड़ी अहाँ सबके अगर नीक लागत तब अपन मन चैनल के नाम छी एहिके लाइक सब्सक्राइब और कमेंट जरूर करब। हाँ आ वीडियो के शेयर करे नहीं बिसरब आ हमर बचिया के गप पर ध्यान देब। धन्यवाद।